कोइ छियै घर पर की? चाची, भैया, लागे कोई नहीं। आइ बॉस कहलकै कम से कम 5 गो बच्चा चाही। 5 गो नहीं, कम से कम 7-8 गो चाही। कोई छियै की घर पर? हँ, की भेल? कहलियै भैया, कनि सर्वो करै लए आयल छियै। कथी के सर? ओ सरकार के देखै छै अभी के माहौल केहन चलै छै। उएह सरकार कहलकै जे कनि जाके गाँव गाँव मतलब पता करके आबै लए, बच्चा सब गुम नहि भेलै जादा। उएह कनि आपको कनि नाम बता दैतियै। हमर नाम तऽ भेल गोलू कुमार। गोलू कुमार, शादी भेल या? नहि भेल छै। तब ठीक छै, जा जा। शादी नहि भेल तऽ कहीं बच्चा कहाँ से हेतै? कोइ छियै की घर पर भैया? हँ, छियै। कनि सर्वो करै लए आयल छलियै। कथी के सर्वो? सरकार मतलब भेजलकै जे देखै छै माहौल केहन खराब से चलै छै। इएह कहल सरकार कहलकै जाय कनि मोहल्ले मोहल्ले कनि जाके देख ले, कोनो बच्चा चोरी तोरी नहि ने भेलै। कनि नाम बता दियौ। नाम आकाश कुमार। आकाश कुमार, शादी भेल या? हँ। नाम कथी भेल बीबी के? गीता देवी। गीता देवी। कए गो बाल बच्चा या? दू गो। दू गो। कथी कथी नाम या? एगो के मानवी कुमारी। एगो मानवी कुमारी और अन्नू कुमारी। अन्नू कुमारी। कते कते साल की या? एगो 2 साल के, एगो 3 साल के। 2 साल 3 साल, ठीक छै। कहाँ गेल दुनू अभी? अहाँके ओहिसँ की मतलब है? नहीं नहीं, सरकार बोललकै देख के आयल, कतौ बच्चा नहि ने कहूँ कतौ भागि गेल छै तऽ बोलबै ने कहाँ गेल या? घर पर है। हँ, ठीक छै, ठीक छै भैया। बच्चा कोनो बच्चा उच्चा नहि मिलतै। आइ बॉसे कहूँ हमरा कहूँ नाराज नहि भऽ जाय, कमसँ कम एको बच्चा मिल जेतै ने तऽ ओते तऽ नाराज नहि होती। चाहे आइ कनि देख लै छियै, वहाँ कनि मिल जाय एको गो बच्चा। ई साला ई सब की पूछे एकरा पर शक होया, जाय पड़ते हमरा पीछे पीछे। दू गो बच्चा लऽ गेल। पूछै छै की है बौआ सब, नाम कथी है? मानवी। तो नाम नाम की है? हाँ, साथे जब है। रुको, चॉकलेट दे, चॉकलेट दे, चॉकलेट। हेलो, चॉकलेट खा ला, तू खा। अब गोदिया गोदिया दू गो बच्चा मिल गेलै, बहुत खुश भऽ गेल से। ई हमर याद नहीं क्या छै, पता नहीं चलते ककरो। ये पर के निकाले छै, पता होनी चाहिए। नहीं नहीं कुछ बा, नहीं कुछो, नहीं कुछो, कुछो नहीं करबा, कुछो नहीं करबा, कुछो नहीं करबा। नहीं बौआ, चुप बौआ, चुप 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 चुप। ए साला, की करै छी रे? की भैया? नहीं नहीं, कुछो नहीं कर छी भैया। शक छै। नहीं, साला नहीं, कहीं के ये छै तऽ पुछलियै। चल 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 चुप भैया, चल चुप चल, एकरा एती लऽ के चल। चल, पुलिस के फोन कर। सुन ना, पुलिस के फोन सुन कर। ना। तोरा पर पहिले से शक छै। नहीं भैया, हम तोरा हाथ में सबूत हो, ई करा छै, तू सर्वो कर ला छै। नहीं भैया, नहीं। एकरा हियां पर रख। रुक, अभी एकरा ए ए जो नहीं करा, मुखिया जी के बोले नहीं आ जो। पहिले हाथ पैर बांध साला के। बहान हाथ पैर बैठा भैया भैया भैया, हम बैठी ले। कुछो कुछ नहीं भैया, ओ भैया, हम कुछो नहीं कर चलिए। एकरा हाथ पैर बहान। साला के पैर बहान। पैर छोड़ा भी सार के, पहिले मार। आइ हमसब जे अपने सबके बीचमे एकटा छोट छिन नाटकके प्रस्तुत केलहुँ हेँ, एकर उद्देश्य छै कि अपने सब जे अभी न्यूज और यूट्यूबके माध्यमसँ, फेसबुकके माध्यमसँ जे न्यूज देखै छियै, बच्चा चोरीके जे न्यूज आबै छै, अभी बच्चा चोरी भऽ गेलै एहि गाँवमे, ओहि गाँवमे, हरेक गाँवमे अभी हल्ला भऽ रहल छै कि किडनी चोर या बच्चा चोरी करैके। और अभी बहुत मतलब फेसबुक यूट्यूबके माध्यमसँ ई न्यूज सब हमसब देखलहुँ हेँ, तऽ हमहूँ सब एकरा मतलब प्रस्तुत केलहुँ हेँ अपने सबके बीचमे एक छोट छिन नाटकके रूपमे। अपने सब ई वीडियोके शेयर करू और एते शेयर करू कि हरेक गार्जियन तक ई वीडियो पहुँचे और अपन बच्चाके सतर्क राखू। कहीं भी भेजू तऽ ओकरा मतलब कि गार्जियनके साथ भेजू, अपना घरके वरिष्ठ आदमीके साथ भेजू। इएह उद्देश्य छल हमर सबके। नमस्कार।